हेलो हेलो रिपीट कम कीजिए। बाप रे बाप। हेलो। मामू जी। हाँ। सबसे पहले आप अपना उड़ियल किला का समाचार कह करके सुनाइए मामू। उड़ियल किला का समाचार बहुत अच्छा है दुल्हन। अच्छा है? हाँ। या कोई देश का छात्र या मुगल पठान या राजा महाराजा आपके हेलो हेलो नजर बता है मामू, तो नाम बोलिए, मैंने दुश्मन को आंखें निकाल कर गड्ढे में फेंक दूंगी। से के कर बेटा my B L जे हमरा उड़ियल लाफर को आंख बता दे। तो फिर बात क्या है मामू कि आप उड़ियल किला को छोड़ करके मोवी किला पधारे हैं? ओकरा राज में तो हम गधा हुला देबै, तू की बुझै छौ? दुल्हन, बात यहाँ छै, मेघ के लाइन कटि जाइ छै। हेलो चेक। दुल्हन, बात यह है कि आज मैंने सुबह सो करके जगे, अपना जो बगीचा है, मैं उस बगीचा में टहलने बुलने के लिए गए थे। मैं उस बगीचा जब पहुंचे तो बगीचा में देखे कि इंदल सिंह और अमरजीत सिंह दोनों बच्चे गेंद खेल रहा था। मुझे देखने में बहुत अच्छा लगा, बहुत सुंदर लगा। हेलो। हम वहां बगीचा में पलथी मार करके बैठ गए और हम देखने लगे और दोनों बच्चे संघर्ष की खेल खेल रहा था और अमरजीत सिंह फेंकता था, इंदल सिंह कैच करता था और इंदल सिंह फेंकता था, अमरजीत सिंह कैच करता था। खेल खेल में ऐसे हुआ कि अमरजीत के हाथ से एक बार नहीं बल्कि दो बार, दो बार नहीं तीन बार गेंद छूट गया। उस बात को लेकर के इंदल सिंह ने अमरजीत को झोटा पकड़ करके बाजार दिया और उनके बदन पर 50 कोरा जमा दिया। बाप रे बाप, बट बट बट। नहीं मामू जी। ओ बाप। ऐसा नहीं हो सकता है। जो बच्चा एक थलिया में खाना खाता है, एक बिछावन पर सोता है, एक जगह खेलता है, एक दूसरे के बिना दोनों बच्चा को नहीं बनता है, भला आवाज कैसे झगड़ा कर सकता है मामू? बताओ, यहाँ से न कहै छै, हैं? अरे बाप रे बाप, केकरे देखियो दुल्हन, जो पुराना दुश्मनी रहे छै ने तऽ पहले दोस्ती के हाथ बढ़े लगा, तब जाके ओकरा से बदला लै छै। मामू, आपके बारे में कौन नहीं जानता है कि जिस रोज आप चुगली लगाते हैं, उसने आपका पेट का दाना हजम नहीं होता है। छै दिमाग अठम पर? बताओ, तमर खानदाने लागे छै बता। इसका मतलब है कि चुगली लगाने के लिए आप आए हैं। नहीं नहीं, चुगली नहीं, हम बात बोल पूरी करिए चुगली। एने छुअल जे ओने रहियो ना। बाप रे बाप, हम तऽ कतौ कोन छियै, डगरा पर के बैगन भेल छियै। कहै नहि छै, सच के है जग मारल जाय, झूठे जग पतिया। बढ़िया बात कहै छियै तऽ मानबे नहि करै। मामू, अगर आप चुगली लगाने के लिए नहीं आया मामू, तो यही चुगली के कारण मेरे स्वामीनाथ आपके 151 बेटा को पंजा उखाड़ के माँ गंगा हरिद्वार में फेंक दिए थे। एक पुत्र बच गया, वो अभी विकलांग है। उसके लगा करके कसम खाइए तब तो विश्वास करूंगी, नहीं तो नहीं कर सकती हूँ मैं भी। अरे बाप, बढ़िया बात कहल, बढ़िया बात कहल के हो बाप, सोना सन के सुंदर पोता जा रहल छै और 1.5 टन के नंगरा बस के आकाश में दीप आर छै। दुल्हीन, अगर हम झूठ बोले हेबै, इंदल सिंह अमरजीत के नहीं मारने हेतै, नहीं पिटाई के नहीं हेतै, तो उ नंगरा हमर खो मारलकै ये। बाप रे बाप, चौरा के हालत खराब कर देलकै। चौरा के बड मार मार, चौरा के पंजरा के 3 गो हड्डी तोड़ देलकै, बाप रे। मामू जी, मेरा बच्चा है कहाँ अभी? देखबै? हाँ, मैं देखने के लिए चाहती हूँ। अफसोस की बात है, दोनों बच्चा ने एक जगह में खेलता था, एक दूसरे के बिना दोनों बच्चा को नहीं बनता था। आज दोनों बच्चा ने कैसे लड़ाई कर लिया है, मैं अपने बच्चे से पूछूंगी। उसके बाद मैं बच्चे को समझा बुझा करके खाना खिलाने के लिए ले जाऊंगी। वाला कम मन लागे छै रे। तोरा नानी के हमरा सतबै ला जन्मली रहे रे। ये क्या हो गया मामू जी? ए या देखिए, चौरा के, चौरा के मार के तोड़ दे। करियो परनाम माता जी। अरे, शरीर के तोहार। क्या हुआ है? क्यों मायूस है? झुकी गे मिनटिया के माता जी तोरा चरण। किया रे गिराले बेटा रे, धरती मोर रे छाती। बदना गे कांपै माता। क्या हुआ है आखिर तुमको? हमार क्यों रोता है? बदना गे कांपै माता आगे हमारा। कोमल शरीर सुगा रई गेलौ कुम्हार लाई। कोमल शरीर सुगा रे गेलौ कुम्हला। कोरबा तोरी दलकै भैया गे हमार। पिटाई क्या है? कोरबा गे मामू जी तोरी माता दलकै भैया जी। अरे बाप रे बाप, छौरा के मार देख के भैया के एक कप चाय दुइये घोट हमरा मतलब चिंता से नहीं पियल जाइ छै। छौरा के बड मारि मारि लगे। अफसोस की बात है मामू जी कि मेरा बेटा को बगल पर कोरा लगा है, आप चाय पी रहे हैं। बाप चाय पियल गेलै, दुइये घोट में सटि गेलै, नहीं पियल गेलै। सोचने वाली बात है। मुझे पहले बच्चे से पूछने दीजिए मामू जी, आखिर बात क्या है? पूछियो। ओ बाप, अमरजीत सिंह माँ, क्या हुआ है? माँ, बड़े पिताजी और हमारे पिताजी दोनों मिल करके दोनों भाई का ऑर्डर दिया था गेंद खेलने के लिए। अच्छा। जब गेंद लेके मैंने मैदान पहुंचा तो गेंद खेलना दोनों भाई चालू कर दिया। जब हमने इधर से गेंद फेंका माँ, तो भाई साहब ने पकड़ लिया। भाई साहब ने उधर से गेंद फेंका माँ, हम नहीं पकड़ पाए। उस पर भैया ने बहुत सा बिजली कोड़ा चलाया। कोड़ा चलाया? हाँ माँ। खैर कोई बात नहीं है, इंदर सिंह बड़ा था, तू छोटा था, कोरा चलाया, इसके लिए कोई दिक्कत नहीं है। चल मैंने खाना बना करके रखी हूँ, खाना खा लेना। अरे माँ। ए, ए रे, रामायण पढ़ के सुन बोल दे दादाजी। बकरी में रामायण पाठ रखल छै 24 घंटा। आँय? उकताते क्यों? ऊ बात नहीं कहल, मारबो चाट मुंह फुला, ऊ बात नहीं कहल। माँ पिता क्या तो किया, इसलिए मुझे कोई गम नहीं है। बड़े भाई बड़े हैं, हम छोटे हैं, मगर भैया ने ये बात बोल कर नहीं जाना चाहिए। क्या बोले? भैया ने बोल कर गया, अमरजीत सिंह इसी टाइम इसी वक्त तू अपने घर के चले जाओ, तू अपनी माँ को कहना, तू अपने पिता को कहना, हमारे पिताजी से राज बंटवारा करने के लिए। ये अगर तुम्हारा पिताजी हमारे पिताजी से राज बंटवारा नहीं किया तो तुम्हारा पिताजी को सार काट करके टांग। अरे बाप, मामू ओ बाप, एकाग्रति के झगड़ा हमरा भगना के कपार पर मर रहा है। छौरा मन बरूच कहे जो हमरा भगना के सिर काट के टांग दल के तम ककरा देख के रहबे। सोचने वाली बात है मामू की आज इंदर सिंह, जिस इंदर सिंह को मेरे स्वामीनाथ ने अपने जिंघ पर बैठा करके खुआ होटल मिश्री मलाई दूध खिलाया, वो तैयार किया आज चला था मेरे स्वामीनाथ का गर्दन काटने के लिए मामू जी, और संदेश भी भेज चुका है। एकरे नाम छिए जान बचल हो तू त खैबो ककरा बाघ कहल। बाप रे बाप, हमर बड़की दुल्हन हमर बड़का भगना खाली उ छौरा के पैदा हो केलकै, ओकर लालन पालन पोषण खिया पिया के जबर हमर छोटकी दुल्हन छोटका भगना आ ओकरे गर्दन काटे ले तैयार छै। अमरजीत सिंह माँ चल बेटा खाना खा ले, खाना खा लेगा ना तो मैं सारी समस्या को हल कर दूंगी। माँ खाना नहीं खाएंगे। ठीक कर, ठीक कर। क्यों जब नहीं तक खाएगा? जब तक माँ तुम राज बंटवारा नहीं करवाएगी ना करेगी तब तक खाना नहीं खाएंगे। ये अगर राज बंटवारा नहीं करवाएगी तो तुम्हारी सामने इसी टाइम इसी वक्त झाड़ खा करके मर रे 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 रे, तोरा नहीं मरल देबौ बाबा, तू मर जेबी तब ककरा लगे। और बाप कते देवता पितर के ढाह लिए तब जाके हमारी पता जन्मल। तोरा नहीं हम मरल देबौ, तोरा रुक रुक तू मर भी। हाँ दादा, पहले हम मर के दिखा दे छी, मर जेबे हम ही खत्म भेल। दादाजी रुक जाइए मामू, रुक जाइए। रुकले त छियै, की भेल? मामू मेरा बेटा का कहना है कि माँ अगर राज को बंटवारा नहीं करे तो मैं जहर खा करके मर जाऊंगा। अगर मेरा बेटा मर गया तो मैं राज लेकर के क्या करूंगी संसार में। या राज लके छिट्टा में लके समदा आंदोली बोखाल घुरबै। सोचने वाली बात है मामू। और आज यह बच्चा है, यह मेरा पुत्र है, अगर यह नहीं रहता तो मेरी इस मोहवी किला में जगह नहीं थी। जिस तरह मुझे गजन किया गया सारी वातावरण को आप खुद जानते हैं। इस बच्चा को पाने के लिए मैंने कितनी कितनी देवी देवता के मंदिर में जाकर के मैंने पूजा की मामू, और कितनी गजन से मैंने इस बच्चा को मैंने आज मैंने देख रही है। अगर ये राज के चलते मेरा बेटा मर जाएगा तो मैं दुनिया में रह करके क्या करूंगी। पांच पांच सांझ के दूध के दूध के एक जगह जमा करके तब कारू बाबा के ढार देले जाए, तब जाके चौरा भेलै। एकरा कुछ हेतै ने तो हमे एकरा से पहले चल जेबै। मामू जी माने आपके सामने मैं कसम खाती हूँ कि अगर आप मोहवी किला को बंटवारा नहीं करवाई तो आज तारीख से मोहवी किला का दाना खाना हराम, पानी पीने का सोनी दत्तमन का हड्डी। बस पोता पोता आब कोनो दिक्कत नहीं छौ? नहीं दादाजी। आब जे छै ने आब बंटवारा भए जेतौ। ठीक है। देखो वहनो हम आबै रहियै तऽ उ छौड़ा के तऽ हम टोकै बजबै नहिये रहियै। ठीक है दादाजी। आब जे छै आब हम एबै ने, आब एबै तऽ स्थिर से रहबै, नहीं एक महीना रहबो ने पता तऽ 30 दिन हम गानि के तोरा कन रहबो तबे हम घुरि के उड़ियल किला जेबै। दादाजी 3 टाइम चाय नाश्ता हम। हाँ तऽ ठीक छै, ठीक छै तऽ हम जइयौ। ठीक है। ठीक छै दुल्हिन हम जाइ छौ। ठीक है आप जाइए। ठीक छै, लड़ाई झगड़ा आर नहीं करबै। ठीक है आप जाइए ना, मैं न जानूंगी आप क्या जानिएगा। आइए श्रीमान आप हमारे माननीय विजय यादव दान चकला निवासी, विजय यादव दान चकला निवासी आपकी तरफ से 101 रुपये का पुरस्कार मिले हैं। मैं अपने पूरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। जय हिंद जय भारत। हे रे चलो रे दुलरुआ बेटा रसोईया धरा के रे दाई झगड़ा रे मचतई बेटा रे प्रिया रे पुरुष में। झगड़ा रे मचतई बेटा प्रिया पुरुष में जा झगड़ा रे मचतई बेटा प्रिया रे पुरुष। बेटा सुनो गजब के बात, चलो बेटा रसोई घर के, चल चल बेटा रसोईया के जाई, चल चल बेटा रे। जा रही हूं मैं अपने स्वामीनाथ के सामने, स्वामीनाथ को सारा कुशल कह करके सुना दूंगी। जो काम कल होगी मैं आज करवाऊंगी, जो आज होगी अभी तुरंत करवाऊंगी मैं। चाले फूला सिंहासन पर जाए जहाँ बैठल ये मरतिया। चल गए फूला सिंहासन पर जाए जहाँ बैठल ये मरतिया। सिंहासन मोर साम के कहाँ ये गेले स्वामी ये तारा बाजा जाएगा। जब से तुम्हारी दोला फैला करके मैंने नरवल किला से राजमहल लाया हूं, कभी रानी तूने अपने महल को छोड़ करके मेरे दरबार नहीं आती थी, कभी नहीं आती थी। लेकिन आज क्या बात है रानी कि तूने अपने महल को छोड़ करके मेरे दरबार आ गई। अगर आपका ऑर्डर मिले तो मैं काका के सुना सकती हूँ। ठीक है रानी, इसमें ऑर्डर की कोई बात नहीं है, तुम्हें जो भी कुछ कहना है कह करके सुना सकती है। बात यही है कि इंदर और अमरजीत ये दोनों बच्चा को आप दोनों भाई ने मिल करके भेजे थे मैदानों में क्रिकेट सीखने के लिए। हाँ, मैंने भेजा था। दोनों बच्चा ने बड़े ही धूमधाम से बड़े ही खुशी से मैदानों में क्रिकेट खेलना चालू कर दिया। जब दोनों बच्चा ने क्रिकेट मैदान में क्रिकेट खेलना चालू कर दिया तो उधर से इंदर सिंह गेंद फेंकता था और इधर से अमरजीत सिंह गेंद फेंकता था। मैदानों में घटना घट गई। ऐसी घटना घट गई कि मेरे बेटा के हाथ से गेंद छिटक करके जमीन पे गेंद गिर गया। एक बार नहीं, दो बार नहीं, बल्कि 3 बार छिटक के जमीन पे गेंद गिर गया। यही बात लेकर के इंदर सिंह ने मेरा बेटा को मारते बिल्कुल से सर्दी गर्मी उतार दिया और दरबार का रास्ता दिखा दिया, संदेश दे करके कि जाओ तुम अपने मार पिताजी को बोल देना राज को बंटवारा करने के लिए। अगर राज को बंटवारा नहीं किया तुम्हारे पिताजी तो तुम्हारे पिताजी का सर काट करके सिंह दरबार में टांग देंगे। बेटा ने रोते बिलखते हुए अपनी माँ के पास आया। माँ को कहने लगा कि माँ, अगर राज को बंटवारा नहीं करेगी या नहीं तो जहां खा करके मर जाऊंगा, नहीं तो किसी दरियो में जाकर के डूब के मर जाऊंगा, नहीं तो रेल में कट के अपना प्राण को तेज दूंगा। स्वामी भगवान मुझे 2 नहीं 4 नहीं 6 नहीं 8 नहीं 10 नहीं, सिर्फ एक पुत्र दिया है अमरजीत कुमार के रूप में। अगर गुस्सा में आकर के जहर खा लिया या गुस्सा में आकर के किसी दरियो में जाकर के डूब के मर गया या गुस्सा में आकर के रेल में कट गया तो रानी फूला किसको लेकर के संसार में रहेगी? बस यही बात है। ये छोटी सी बात के लिए रानी तूने घबरा करके महल को छोड़ करके मेरे दरबार आ गई। क्यों नहीं आ जाऊंगी? इसमें घबराने की कोई बात नहीं है रानी। क्यों? तुम्हारी बेटा को पिटाई लगा है, हाँ, उसे प्यार से समझा बुझा करके दरबार से ले जाओ महल, और महल में बेटा को खाना पीना खिला करके पलंग पर सुला दो। मैंने लाख बार प्रयास की मनाने का बेटा को, लेकिन बेटा बात को नहीं मान रहा है। मनाते मनाते मेरी दिमाग पच्ची हो गई है, लेकिन बेटा फिर भी तैयार नहीं है। बेटा खाने के लिए तैयार नहीं है, भोजन नहीं खाता। आखिर बेटा का कहना क्या है? बेटा का यही कहना कि माँ, अगर राज को बंटवारा नहीं करेगी तो मैं मर जाऊंगा। बेटा का कहना है कि राज को बंटवारा नहीं करेगी तो मैं दरबार में मर जाऊंगा। हाँ, अगर वैसा बेटा मर गया तो रुदल सिंह को कोई फर्क नहीं पड़ेगा। रानी, मैंने तुम्हारी बेटा को भेजा था बगीचा में गेंद खेलने के लिए कि जिस तरह से बाबू रुदल सिंह एक अमल किला में तलवार चलाने में तहलका मचा रखा है, उस तरह से क्रिकेट कबाजी में वो तहलका नहीं मचाया तो मैंने उसके गर्दन पर तलवार चला देता। शुक्र मना ले रानी कि तुम्हारी बेटा को इंदर सिंह 2-4 बिजली का कोड़ा मार करके दरबार बगीचा से दरबार को भेजा दिया। अगर उस बगीचा में इंदर सिंह का बदला में बाबू रुदल सिंह रहता रानी, जिस वक्त तुम्हारी बेटा के हाथ से जमीन पर गेंद गिर गया उस वक्त मैंने अपने तलवार खींच करके अमरजीत सिंह को गर्दन पर चला के 2 टुकड़ा काट करके उसी बगीचा में फेंक देता। शुक्र मना ले कि इंदर सिंह तुम्हारी बेटा को जान छोड़ दिया बाबू रुदल सिंह का बदौलत। ऐसा बेटा बाबू रुदल सिंह को नहीं चाहिए, ऐसा बेटा को चुल्लू भर पानी में डूब करके हरामजादा को मर जाना चाहिए। बेटा को पिटाई लगा, इसके लिए इनको कोई परवाह नहीं है, कोई दिक्कत नहीं, कोई तकलीफ नहीं है, कोई चिंता नहीं है। बेटा अगर मर जाता उसके लिए भी इनको कोई दिक्कत नहीं। मैंने खुशी मनाता, अरे बेटा चाहिए इंदर सिंह ऐसा कि बाबू रुदल सिंह का माल प्रतिष्ठा को बचा लिया। तुम्हारी बेटा ऐसा ललक पैदा लिया कि हरामजादा वह बाबू रुदल सिंह को माल प्रतिष्ठा में वो ने दाग लगा दिया। बेटा मर जाएगा इसके लिए कोई आपको चिंता अगर नहीं एक है। बेटा मर गया रुदल सिंह का, जिंदगी बचना चाहिए बाबू रुदल सिंह का, 1000 ने बेटा पैदा कर लेंगे। कल के दे में दाम ने बाजार में धक्का। एकरा कोन गम है गम मां बाजार के लोग आर के नहीं देखै छै गम मां नित्राबै छै गे लोग के देखबै छै मौगी के मारै छै है गम एलै छै दारू पी के कते जा टाइम मिललै अखनी मारत कखनी आँय? टाइम तऽ मिले नहीं। फर तोरा दे पर बाजार गिरा दिया। आई है बकवास करने के लिए, बकवास। कहै छै एक बेटा मर जाएगा तो हजारों बेटा पैदा कर लेंगे। बाजार का से जकर नोट भालटू ढीला है छै तकर एकरा की लागै छै? आँय? गाँव में सब नोट के ढीला कए देलकै। मारते बिजली का कोड़ा से जितना बोल्ट ढीला है ना टाइट कर देंगे। यहाँ में तो यहाँ आगू छियै, एको जरा इंसाफ वाला बात नहीं बोलता, पकड़ के मौगी के चूड़ा लागे छै। अच्छा किया तुम्हारी बेटा को इंदर सिंह पिटाई किया। आज से इंदर सिंह के लिए 1 किलो मलाई मेरे तरफ से मिला है और तुम्हारी बेटा को आज से सूखी रोटी मिलेगा। केकरा खाए ला हमें बनबै छियै कि यहाँ? ऑर्डर किसका चलता है? ऑर्डर यहाँ न देबै। मोन तो हमरे से की बनेबै नहीं बनेबै। अगर जिस रोज चोरी में पकड़ा गई तो सोच ले कितना। जाहि दिना पकड़ेबै ओहि दिन ने पहले तो बेटा के भरि पेट खिएबै, तकर बाद सोचल जेतै की हेतै या नहीं हेतै। तो दोनों माँ बेटा को धुलाई शुरू हो जाएगा। धुलाई जागी की बकवास करेगी तू। एहने एहने मरद के बहु भागि जाइ छै, बुझलियै यौ? सुनलियै? मौगी खिस्सा में पढ़लकै की साया लेबै साड़ी लेबै नहरा जेबै उड़ूस आ जे कुल बरना मरद घुरबै जेतै मुँहे में देबै मुँह। एकरे यार का बहुत समर्थ है। इधर आ। ए नहीं नहीं अभी ओनी रहो ने गिर पड़बै। एकरा दलै जे किछ कुछ चढ़लै यार दारू आर पी लियै ये। हां आ 2 बोतल 2 बोतल। हां वो दारू में कुछ मिला लो यार है। नशा था नशा। पानी आर नहीं मिलेलिए रे। पानी के पी जो पानी पिला के पीता वो कोई शराब पिया वो तो पानी पिया। बजर खसे नहीं तो हम कहलिए मना लेते छौड़ा के, एकरा लग एलियै ने कहै छै कि से मार जाएगा मर जाएगा मर जाएगा। तू जाएगी एको जरा बोले शर्म आना जाएगी कि बकवास करेगी। मरद आर के मारे के मोन है छै ने मौगी के, बुझलियै यौ? मरद आर के मारे के मोन भेल मौगी के लहक अलग हे गे रामजादी एके साग में हरदी किया देली रे। एगो में लै छै कहियो देह पकड़बे ने केलकै, दौड़े छै पकड़ै ले। टाइमो नहीं ने मिले छै एकरा। एकरा तो हां कहलक साग में हरदी दे, साग में कहीं हरदी पड़लै ये कनियोटा सोच के नहीं बोले छै। तुम जाएगी कि दरबार में बकवास करेगी। बेटा को चोट लगा इस बात को मुझे दर्द है, आपको दर्द नहीं है। मुझे कोई दर्द नहीं है, लेकिन मेरी बात को जरा सा ध्यान से सुन। हाँ बोलो क्या करने के लिए चाहती है? बात यही है हाँ। कि बेटा अगर नहीं मान रहा है तो बेटा अगर एक बात पूछूं, बेटी होती है माँ की, अच्छा हाँ? बेटा होता है पिताजी का। हो सकता है बच्चा नहीं माना है मुझसे, बेटा नहीं माना है, हो सकता है आपके मुख जबानों में ऐसी कोई अमृत वाणी हो जिसे कहने से बेटा मान जाए, खाना खा ले, उससे बेहतर दुनिया में कुछ नहीं होगा। तो हरामजादी ऐसे बात तुमको पहले बोलना चाहिए ना, पहले चूर दियो ना तब पूछबे कि क्या है हाल छ। चल ठीक है, अगर तुम्हारी कहना बेटा नहीं मानता है चलो उस बेटा को मना लेंगे तुरंत। मना लेबे? 1 मिनट में मान जाएगा। कैसे मना लीजिए? अरे चुटकी बजाएंगे रानी, बेटा जमीन से कूद के गोद पर आ जाएगा। सुनाइए कैसे मनाइएगा। गोदी में खेले रानी बेटा के गोदी में खेले रानी बेटा दूना गोदिया खेल लिए। अच्छा गोदिया से गिरिए गेले हमरो बेटा बा। झूला रहा झूला रानी बेटा बा या जा झूला रहा झूला रानी बेटा तू मर जाओ साला कहीं जा करके। की कहलियै हमे नहि बुझलियै ये, हमरा फेर से कहियौ ने। इधर आ, सामने आ, सामने। सामने में तऽ छियै। ए मास्टर, बंद कीजिए। ए रुको, हमरा घर में हल्ला होइ छै, पेपू करै छै। बेटा को उठा करके गोद में लेंगे। हाँ। बेटा गोद में आने से इनकार जाएगा। हाँ। बेटा को उठा करके झूला पर देंगे। हाँ हाँ। बेटा झूला झूलने से इनकार जाएगा। इनकार जाएगा। बेटा को खुआ मिश्री दूध देंगे खाने के लिए, बेटा खुआ मलाई खाने से इनकार जाएगा। उस बेटा को 2-4 लाख मार करके साले को घर से आ देंगे। बेटा नहीं मानेगा तो ये भगा देंगे। नहीं, उसको अगरबत्ती दिखाए। हैं, ले छै अगरबत्ती देखेबे नहि केलकै। किसको अगरबत्ती दिखाया है? बेदरा के नहि कहलियै बाऊ रे बाऊ रे, नहि कहलियै या। ए, हरामजादी, ये तो कभी तुमको सुनने का भी बहुत भूल हो जाए। जिस बेटा को आपने मार करके भगा दीजिएगा वही बेटा चला जाएगा दिल्ली पंजाब। क्या? दिल्ली पंजाब चला जाएगा। किस लिए, क्यों? इसलिए जाएगा पता है? नहीं पता है? नहीं। चले जाएगा किसी होटल में नौकरी लग जाएगा। होटल में जब नौकरी लग जाएगा तो बेटा को पैसा आना चालू हो जाएगा। बारी बारी बेटा रे, बारी बारी। हाँ। दोनों माँ बेटा को तो बात एक ही मिलता है। एक ही मिलता है ना, तो सुन लीजिए ना, जब पैसे बेटा को होटल में नौकरी लग जाएगा, पैसा आना चालू हो जाएगा, तो वही बेटा क्या करेगा? क्या करेगा? शराब पिएगा। क्या करेगा? नशा करेगा, दारू पिएगा। अच्छा। हाँ, समझ गए? हाँ। 6 महीना साल भर रहने के बाद वही बेटा अपने घर आएगा अपने माँ से मिलने के लिए। आपके जैसे पिताजी पूछेंगे कि बेटा कितना कमाया है, जरा मुझे भी दे दे, मैं भी थोड़ा चाय पान करूंगा। तो वही बेटा आपके जैसे पिताजी के मुंह में पेशाब कर। आराम जाती कहीं का। अपना नाम तो खट्टा लागले। मारते बिजली का कोड़ा से हरम जाती है, गोड़ा बदन को काला कर। अपना नाम में खट्टा लागले, हमरा कहल के तो हमरा नहीं लागले खट्टा। क्या खट्टा? हाँ, एक जरा कहलिए तो बैठ के लागले खट खटा। मास्टर सुनै छियै ने? हाँ। ऐसा पहले नहीं कहलो रे, वएह गप छै। आइए, अर्जुन कुमार यादव आप है, अर्जुन कुमार यादव है बखरी का निवासी, सजनों सारथा के साथ माता भगवती के दरबार में 201 रुपये का आशीर्वाद दिए हैं। मैं तमाम पार्टी की ओर से अर्जुन बाबू को लाख लाख धन्यवाद देता हूँ। आइए, आप है बिहारी शाह मेला कमेटी, आप है बिहारी शाह मेला कमेटी, उनके तरफ से शानदार 21 रुपये पुरस्कार मिले हैं। मैं अपने पूरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। जो भी बोलना है थोड़ा सा फ्रेश लिख करके दे दीजिएगा। धन्यवाद। रानी बेटा क्या करेगा? बेटा खाना नहीं खाएगा, लेकिन एक मेरी अर्जी है, जरा सुन लीजिए। क्या अर्जी?